पिपी भैया जिंदाबाद। पिपी भैया जिंदाबाद। पिपी भैया जिंदाबाद। पिपी भैया जिंदाबाद। सब बात कहै छियो मान गेलै तोरा हमेशा तू ही के जीती छह ये जीतै ला की है बाय औरी के खेल है हमरा उ बात रे आ पीपी भैया के दिमाग है त केला नहीं जीती दिमाग के बात नहीं पावर के बात है पावर के ए, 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 गिर ले, ए, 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 देखी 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 गिर बा देखो अब ठीक है तू एते बार का प्राइज जीतला है हाँ। तोरा ऊपरे रह के शोभा देखब ताकि ता ऊपर नहीं आबा बुझलिए जमीन पर नहीं हेबै ने आ कहू जब भैया में गिरबै त टांग त टूट जेतै हमर अरे टांग टूटते, गिर ही नहीं देबो तोरा हाँ। केना गिर पड़ते सबसे पहिले एकरा माइले ल चल हाँ। ओकरा खुशखबरी दै छियै हाँ। देखिए एकरा माय खुशी से पगला जतै हाँ। चल, चल, पीपी भैया जिंदाबाद। पीपी भैया जिंदाबाद। पीपी भैया जिंदाबाद पीपी भैया जिंदाबाद पीपी भैया जिंदाबाद गे पूजा हाँ देखी ना पीपी के उ सब केला टंग नहीं है ना क्या नहीं गेलिए कथु में हो तू जीतल तैसे से तो पूछे छक बेरी से तो माला सब पेरने सिर ले नहीं गए गया मगर तोहर पसंद बड़ बढ़िया हो पर पीपी ना सबसे तेज है बुझलिए हमर पसंद जे एते नीक है पीपी भैया पीपी भैया जिंदाबाद जीतलै या ए कथी में जीतली से बात छोड़ू ना वीर है वीर की हमेशा जीत के अभी है हाँ ए, अभी सील लगा दे ना सील लगा दे अबीर नहीं लगे हमर भौजी डांटत ए लगा ले कथी भ जेतै कोई बात नहीं नहीं लगाओ सबसे पहले एकरा माइला चलू देखियो एकरा मतलब के खुशखबरी दै छियै खुशी से नाचतै हम सब नाचू नाचू की में जीतलै या कथी ने दिला पूछी छी सीक्रेट है के हाँ, सीक्रेट बात है डांस करू ना पीपी भैया जिंदाबाद पीपी भैया जिंदाबाद। पीपी भैया जिंदाबाद कमाई जिंदाबाद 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 हिप हिप आवाज hurray hip hip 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 hurray गई दैया गए हमरा पीपी में कथी के खराबी है आँय गेलिया मुँह उठा के कहला छौरी के तऽ पसीने है अंसा के आ ओकर भौजाइ जेना कते दूध के धोइल रही कहैया हमरा बेटा के कहने बड़े अपगुण है रे हमरा बेटा के चाल चलन देखते तऽ सात जन्म जन्मते ते जन ओहन जमाइ करऽ पड़तै hip hip hurray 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 रुका गे माई गे कथी भेलैया गोर लागे छी माई खुश रह कनिया अहाँ के बेटा ना पिपी ई सील जीतलै या गई दैया गई दैया hip hip hurray hip hip hurray hip hip hurray hip hip hurray रुक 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 रे बेटा रे बेटा देखा हमरा बेटा में कहू तू उतार उतार हमरा बेटा में कथी के खराबी है तोहर भौजाई कनिया बड़े भारी बदमाश बियाह के बात कर गेलियै एकर भौजाई कहे हमरा पिपही दाद बालू कोनो गुण नहीं है आ देखा गुण एकरा में के सकते गई दैया गई हे डार्लिंग हाँ। हमर हाथ पकड़ू अहाँ के भौजी ने मानिए ने अहाँ तऽ मानै छी ने गदिया दिल ले से माँ। दिल से पति परमेश्वर मानी गई दैया। छी हम अपना दिल से अहाँके घर वाली मानै छी रे बौआ तो सब जखनी जो हम लड़ू आनै छियै काकी लड्डू से काम नहीं चलता पार्टी दिए पड़तो हमरा सबके रे देबो के कैला ने देबो हम एक मिनट डांस देखा दे हां सब आदमी hip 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 ला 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 बेटा हे लेट भऽ जेतै जाउ अखनी अहाँ सब अच्छा ले जाइ छु congratulation thank you thank you thank you ले देखी बौआ रे जलमे से न करम देखी तोहर भाग नसीब देखी ई अब तो सील्ड उठा उठा के लबै छै कते खुशी के बात है हाँ। एगो बात अखन मौके में चौका मारऽ के है एकर भौजाई कहने रहे ना जे कोनो जोगरक नहीं है ई लइए के चलू तो अहाँ अपना मम्मी जी हमरा भौजी के तऽ दिमागे नहीं तो चलू ना यखनी यखनी चलू हिप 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 आइए कापी फीके रिश्ता लकायल छल तऽ हम मना कर देलियै या हाँ तऽ मना नहीं करबे वो ने नी कमा जोरे बियाह करबा हम अपना अनसा के हाँ एक नंबर के कुत्ता है भागई एक फुट के आदमी है वो पांच हाथ के लड़की जोरे बियाह ये करतै। अहाँ गलत सोच छी बड नीक आदमी ही भागो से तऽ हम देखते छी नीक है कहाँ ये भले ही ओकर हाइट छोट है लेकिन हर एक काम करी ओते भारी भारी चीज सब उठाबी है जैनती ऐसे हाथ गोर टियर टूरी तब ना हाथ गोर तऽ कते नीक सोच साल छी से तऽ हमहूँ देखै छी मगर हमरा ओ बानर मुँह वाला नहि नीक लगै है हम चाँद hip hip hurray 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 देखी देखी यहाँ के लागल ना जे हमर बेटा निकम्मा है हमरा बेटा के हुनर देखी देखऽ में छोटा गुण से देखिए शील्ड से सब दिन उठा उठा के लबै। हम कहलियै नहीं अहाँ के उ बड नीक आदमी दा त विश्वासे नहीं कर। गए गए ओहि दिन आयल रे बियाह करला कहला त हमरा मुंह तोर जवाब द देला। याद देखी धरू ओकर सामान दियो ओकरा हाथ में। कनिया तोरा हम मान लेलियै अपन कनिया भ गेली हमरा कुछो सन जरूरी है एकरा दिल जीत के बेटा। हाँ। यहन यहन काम कर यहन यहन काम कर कि देख पड़ोसनी जड़ि मरे। ठीक है माय तू टेंशन नहीं ले। हम कहिया जरू आ नीक मरू। से देख लू नीक से देख लू कहियो बाजन के देखने नहीं होबे। चल बेटा चल। हिप हिप हुर्रा हिप हिप। आइए भौजी हमरा देखो अहाँ जरै छी हैं देखू त कते बड़का सील जीत के एलियै मामूली बात बुझै छी अहाँ से त जीत के एलियै। हाँ ये भाव तै सब बनठाई तै सकी लेकिन बड नीक आदमी नहीं यहाँ गलत सोची छी ओकरा दिया। लेकिन हमरा टेंशन होइए एकटा बात से ये कोनो ओकर माय दूसरे कोई जोरे बियाह करा देती तो हम कथी कहै छी अहाँ के भौजी नहीं करा दिया तै सकी कहलू अहाँ बड नीक भागो। कथी सोचै छी भौजी? आँय हम कहै छी अहाँके देखै छी कते नीक नीक काम सब करी है आ शादी करा देबै तऽ ठीक रहती ने। हाँ होते है सोचै छी कनी तब कहब। हाँ सोचू नहीं ओकरे से हम करबै जब करबै तब बुझलू होतै मगर जे कही हम तऽ कहै छलियै बंठा है कोनो कर्मक नहीं मगर एकरा अंदर कोनो तऽ हुनर तऽ है देखतऽ कते नीक नीक काज करे गे my गे। मगर हमरा ई नहीं पता चलल कि जितलै या कथीमे ओ सील। नहीं हम तऽ ओना बियाह नहीं करऽ वाला छी ताबे नहीं हम सच्चाई पता लगेबै ताबे नहीं करबै। ये सुनू ना ये सुनू ना ये ये हम एतऽ टेंशन में छी यहाँ कथी कान उठ बैठ कर छी तऽ अहाँ टेंशन में छी तऽ हम कथी करू हम अपन पूजा करनाइ छोड़ि दे आँय बात करऽ के है यहाँ से दिमाग नहीं है पूजा करऽ काल में टोक देलियै आउ लियाउ ये my गे लियाउ बैसू। ये हमरा तऽ बड़ टेंशन होइ हब हम कंफ्यूजन में छी तऽ हम कथी करू आँय कहू ना। ये my गे आब तऽ हम सोचै छियै एक रत्ती के बंठू केना सिल पर सिल जीतै है। बंठू? हाँ ये हम कुछ बुझाइ बड़ खराब है आ सिल पर सिल जीतै है। गे my गे बंठा? हाँ आइए यहाँ के कुछ पता हब तऽ कहू ना। हमरा पता रहती तऽ अहाँके कहि देती ने ये सिल जितनाइ ओहने मामूली बात नहीं है मारे पापड़ बेल पर ई सिल जीता के लागी। कहि my गई आइए कोन पापड़ होती बेल हमरा कहू ना हमहूँ बेलबै आ सिल पर सिल जितबै। दिमाग नहीं है ये पापड़ नहीं बेल होती मारे दुख होती कोई ने मारे मेहनत होती कोई ने तब होती जितने। जो my गे एक रत्ती के बंठा कोन मेहनत होती कले ने कथी में उ सकती कथी में से मेहनत करते। सिल जितना ही नहीं कहली ना ओहने नहीं जीतले नहीं होती उ तो कुछ त कहीं ना होती तब ना होती जितने। जो my गे कथी होती कहीं ना पता। हां आ खाली वह घूम घूम का पता लगबित रहू कहले ने बड नीक है त बड नीक है। जेकरा नहीं पता है कथी में सिल जितने है कथी में जितने है ये आई आई कुछ में जितने त जितने ही ना सिल आय वह ना मामूली बात समझे छी अहाँ जितने ही त जितने बस भ गेल कि ना इस पता लगबे। तो यो कथी में जितने है से किनका पूछलिए बियाह होती ना तब पूछ लेबे तब कह। आई आई जब एकरा दुनू के ओते पसंद है अंशो के पसंद है तिथियो के पसंद है त करा दियो ना बियाह। जो my गे केहन बात बजै छियै हम ओने नहीं करबा वाला छियै ताबे नहीं हम पता लगेबै सच्चाई बात ताबे नहीं छोड़बै बुझलियै। जो my गे उ ओकरा नहीं कोनो बात कही ओकरा नहीं की जान गेली केहन आदमी है। जीतेगा वो ही जिसमें है दम जीतेगा वो ही जिसमें है दम तुझ में है दम तो मटकी का फोन घंटा दम तो असम में दम एक पीभी में है देखिए हमेशा जीती अच्छा है। एकटा बात कह तोरे में कहाँ दम हो कहाँ कहाँ तू जीते से हमरो में नहीं हाँ। पीभी के आग में सब फैल है ए सास ए तू ही तब खाली नाच करबी कि हमरा कर देबी देखी त तभी से उठाव नहीं है एको बार नहीं कर पबो आराम से ए आपका कूद कूद के जीतेगा वो ही जिसमें है दम जीतेगा वो ही जिसमें है दम तुझ में है दम तो मटकी का फोड़ है मटकी का फोड़ है मटकी का फोड़। आवाज दही ना रे। एक बात कहियो अरे ओहि दिन जे लग गेल रहियै तेकर मार रहे ग्रैंड पार्टी देने। हाँ। आई कथी के पार्टी दे दी कहता आ की जाने के लिए आज पता करब पड़ती। चल जिसमें है दम जीतेगा वो ही जिसमें है दम जिसमें है दम तो हमर बेटा फेन जीत के आयल। हमरा बेटा में पावर है पावर। रुक बेटा वो हसिल लका आबै छै। रसीली चमत्कार देखी चमत्कार लेकिन ठीक ठीक के बड़ पावर हो के भाई के सब कोई चुप ना कट गई छी हम डार्लिंग हाँ डार्लिंग अहाँ ये ना रुको हाँ। हम अपना बजी के बजै ने अबै छी के जाओ ना तो नजर नहीं लगे ककरो नहीं लगते एकटा बात हो हाँ। जेना तू चर्चा में रहै छै ना हाँ। तेना तोर लभो चर्चा में रहै हो रहेगी के माय गे कते अरनेमा फरलै यानी कि कोन वाला खाओ कोन पकल है ई खाओ कि ई खाओ हमरा से दिमाग कंफ्यूजने में रहै हब खाली कथी करू आ एक तऽ पिफी है टुइया उ तऽ आरो सिल पर सिल जीते एक उ हमरा कंफ्यूजन कर दे है भाईजी गई गई कथी भेलिय अहाँ खाली पता लगबैत रहै छै ना कि कथी ला एते सील जीती है हे हां हमर डार्लिंग ना हां फेर से सील जीत के एली आ सब कोई अंधन डांस करी है आई बड़का पार्टी होतै गे मागी सब छो चलू ना चलू तऽ ये देख के आबै छी केहन सिल जीत लिया चलियो ना सोना के है।